बढ़िया लेम जाहिमे सब फ्रेश देखाय। माय हिनू चलऽ चलऽ। नहि छोड़ा, बात कहते कि जे दुनू माय के साथ- लऽ चलै छी ने, रिक्शा पर बैठ सबके के लऽ ले ना। धऽ लेथिन। सबके लऽ ले ना। अहाँ नीचा में बैठ जाए। हाँ हाँ राजा जनक जी के एके बेटी सीता ये, एके बेटी सीता ये, से हो बेटी के रघो ने ने जाई गे माई। हम से हरगिज नहि खरीद सकै छो टीवी। हटे घड़ी खाली टीवी खरीदे, टीवी खरीदे, टीवी खरीदे। कथी है टीवी में? तऽ मिर्गी क्या उठै अहाँ के? मिर्गी किया नहीं है? हाँ? खायल दर तू पचे खायल नहीं दर चाहता नहीं खाय ला पचे। बैठे छी कि गे हमरा दाइ, टीवी गे दाइ। खरीद। दोसर के घर में टीवी देखै छी खरीद। मरे से लगै कथी छै तोरा बच्चा दुनू तोरा। प्राणी के होइत रहै छौ हर समय घर में टंटा केने रहै छी? की भेलै का और के छै कि नहि बेटी पुतोह? जखने खाय ला बैठबो कि हमरा टीवी खरीद दिया, टीवी खरीद दिया। अपने काज पर बाप चल रे। जाइए। हैं बतारी दूरा पर रहै छी, ढकन पाइच करे तऽ हम अकेले काज काम काज कऽ के पड़ल कनिया, रहै छी। हम जे ढकन पेट हमरा करैत नहि रहै छियै पता देना दूरा तऽ हमरा बखरा टीवी पर, चाही तऽ चाही बड़का। तऽ के माल जाल के देखतै, के खेती बाड़ी के देखतै? अहाँ जे टीवी टीवी कहै छियै से पहिले घर में देखै छियै, अगर पाइ रहतै। नैहरा में छलियै तऽ सीरियल देखै छलियै, कॉमेडी देखै छलियै, ओ मैथिली कॉमेडी सब जे अबै छलै से देखै छलियै। एक एक दिन में हम 10 हाँ 10 तऽ देखे के मन कर तऽ बगल वाली चाची है ना, हाँ। पड़ोस वाली, तकरा घर में चल आ देख के चले है। कते दिन जेबै दोसरा किया देख? जते दिन होते तते दिन रे देखिए। बौआ, बगल वाली अंगना में नहीं हो जेतै ने कनिया तऽ अहाँके सीरियले देखै के होइए, कोनो नाचे गान देखे के होइए तऽ रंग बिरंग के हमरा गीत अयबे करै छै, नाच गान अयबे करै छै, सबटा हम अहाँके हाँ से सिखा तऽ हमर देब। माय आइए है कल छल छिकनी। हिन्दरी नरा हीरोइन छथिन हेमा मालिनी, तऽ हिनके हम कठपुतली जकाँ नचबै आ देखबै। हाँ, आ महाभारत देखा के मन होतै ने, रामायण, तऽ के कहै तऽ हिनही छथिन। ओ तऽ जे छै से हम कऽ लै छी आरामसँ। हाँ कोनो अथी के नहि। सुपने खो के रोल हमर माय कऽ लेतै। हाँ हाँ, एके बेर एना के देखनी जे छै से कहत, हाँ भैया रुक जा, नाक कट गेल, एनाही कहै छै ने। हम सबटा अहाँके हम कऽ के देखायब, लेकिन टीवी कतऽसँ कनिया? पैसा कौड़ी नहि छै, अहाँ केना ये हमरा छोला बेटा छन हमर सास, हमरा तोरा से ने अंग्रेजी फारसू नहीं बतिया के या। ए मनसा, तू टीवी किनबे कि नहीं किनबे? हम टीवी उवी नहीं खरीदबो, हमरा लेट भरल ना? काज पर जाला बुझली ने। तखन सुखल रोटी आ भुजिया खैले बिना हरद के। हाँ। आ रात में आबे ना त जरले देब आ धिपले खाई। है देखी देखी। मन जगह अरे अथी नहीं बनल, कोबी आनि के देने रहिए पेठिया से तऽ नहीं तरकारी ये बना के कोबी देलकै। आनि के दही कल जरल जरल रोटी बनै छै, जरल जरल भुजिया बनै छै लोक। हमरा बुझाइ पड़ैया ई जे जाइ छौ का जे बाहर भीतर भोर के से कोनो मौगी छौड़ी आर के सबके नहीं रहल गेल, कोनो धोछिया मौगी एकरा माथा भरि एकरा देलकै। कान फुकै हो, ई सिखबे पारबे कोई चढ़बे तें दुआरे ई मौगी एना करे। रुक, सुते आब ला जाइ काल्हि छी से तऽ भोर- बुझी सुते नहि दै है, भरि रात हमरा परेशान करते रहे जे हमरा टीवी खरीदे मरदबा, टीवी गे दाइ, गे दाइ, तोरा रे? थाकल मारल आबै छी काम काज पर से, ऊपर से दोसर टेंशन। काल्हि से मौग के साथ आब हम जेबे। गे दाइ, गे दाइ, कोन धोछिया सब जे हमरा पुतोह के खराब कऽ देलक हन, घर बिगड़ी मौगी सब। बौआ रे, तू समझा दे तऽ जइहे हम सुन, आब- हम नहि समझेबै ओकरा। टीवी देखे के मन करते ना तऽ पड़ोस वाली चाची के अंगना में लऽ जइहा, देखा दिया, दुनू सास पुतोह देख लिया, लेकिन टीवी उवी घर में नहीं एतौ से अच्छा, कहि दही ठीक ओकरा छै। समझा दही। ठीक छै, हम फेर आबै छलै, तोरे लग जाइते छलियै। आबै इधर। अहाँ रामायण महाभारत देखै छह ने? हाँ। नीक लगैत होतै? हाँ, नीक तऽ लगै छै। हाँ, ओहने नीक रुपैयो हमरा लगे, बुझलहक? किस्त अच्छा अच्छा, टीवी वाला पाइ? मतलब भुला गेल है ने? ना, एकदम नहीं बिसरलिया बौआ, बिसरबा केना? हाँ। बस एक महीना और रुक जा, एक महीना के बाद। हाँ। छौड़ा जे छै फोन केने छलैया जे 1.5, सुन हमर गप सुन ने, 1.5 लाख रुपैआ पठा रहल छियै बाबू। हाँ, बोनस तोनस भेटलैया तऽ जे टीवी के छ ने दाम हाँ। बाकी छ से दैए देबऽ। हाँ। आ देलाके बाद जे छै से ओहूसँ नम्हर नहि अबै छै देवालमे ठोकऽ वाला? LED, LED। LED. हाँ। से एकटा हम लेबऽ। हाँ, कहलियै जे रेडियो सेहो रखै छ? सब चीज है, एसी, फ्रिज, टीवी, बस, बस, मोबाइल। बस बस, एक महीना और हाँ। इंतजार करो, एक महीना के बाद इहो दऽ देबऽ आ बड़का टीवी जे छै से। ए हाँ। एगो टीवी लेला से तऽ पैसा दे ले पारलक ना, तोरा एलईडी दिया बड़का। नहि नहि, अखन नहि, एक महीना के बाद। देखा, बेटा पठेतै। जेना महाभारत देखे छ? हाँ। आइ देखल हन? हाँ। आ काल्हिो देते? हाँ। अगर काल्हि नहि देते तऽ केहन लगतौ तोरा? खराब तऽ लगबे करतै। ओनाहिते हमरो खराब लगे है, जेना तू कहि के आ नहि दे छक। है, एक देख, एहि बेर झूठ नहि कहै छियह, एक महीना के बाद, एक महीना। एक महीना कहि के तऽ 4 महीना भेल। आब नहि देलकै, पाइ नहि भेटल छलै ने, एक महीना और रुकि जा। देख, एक महीना तऽ हम तोहर बात पर रुकिए जाइ छ, गाँव घर के छ ने। हाँ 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 आ एक महीना में नहीं देला तो टीवी उठेबा? हाँ। हम लऽ के चलि एबा। नहि नहि, हम दोसरे टीवी लऽ लेबऽ तऽ एहिबेर विश्वास कर ने। विश्वास तऽ हेबे आ लॉस जे हमर होय है से तू आर नहि बुझबह कहाँ कहाँ से हम केना केना कर्जा नहि, उठा होइ उठा के छै दुकान बिजनेस केलियै में कने मने एम्हर ओम्हर होइत रहै छै लेकिन दोकानदारी नीक जकाँ कर हँ तोहर बड्ड नाम छ नाम तऽ रहबे दऽ करतै देबै। तोरे ओहन आदमी खराब करतै हमर नाम कते दिन तक ठगबै अहूबे तऽ ठगिए लेलियै पाइ तऽ एकटा बेटा नहि भेजै छै कहलियै 1.5 लाख। अच्छा कोनो बात नहि, एक महीना फेर घिचबै अहिना। जाइ छियै टोला पर, बहुत दिन गेला ये भऽ ये गेलै। रुकू ये कनि, अहीं घर पर हम जाइ छलहुँ। कथी लए काकी, कोन काम छै? कनि कहलियै जे सीरियल देखै लए। सीरियल देखै लए? हँ। सीरियल देखै लए जेथिन? देखै छै हमरा अपने काम छै, खेत पर जन गेल छै, ओतऽ जाइ छियै कि हम सीरियल देखै लए जइयै? सुनू से ने, घर कहू पर पहिले। के यऽ? बस हम कनि जल्दी कनि तुरत्ते हम देख कऽ आ बस हम चलि एबै। सीरियल घर खतम पर- हेतै, ज्यादा नहि, हमरा 10 से 15 मिनट खाली देख लेबै, हम चलि एबै। घर पर के रहतै? हमरा जे दियोर के बियाह भेलै हन तऽ कनिया छै, तऽ ओतऽ जेथिन ई सीरियल देखै लए? के से मेघ पहिले कहू मे तऽ पहिले। तऽ हम कनिया के थोड़े टोकम ये। अरे कतबो नहि टोकथिन बजेथिन तऽ ओहि घर मे ओकरे बियाह मे देलकै हन टीवी लऽ कऽ, आ ई जे ओकरा घर मे जेथिन तऽ ई नीक हेतै? एते जे छौंक लागल छनि सीरियल देखै के आ रामायण देखै के, महाभारत देखै के, तऽ अपने खरीद लौथ, बुझलखिन? केना कहै छै कनिया, केना पैसा कहै हेतै तऽ छै? धीरे धीरे ने पैसा पैसा व्यवस्था हेतै तऽ हेतै। खरीदबे करबै ये। तऽ आइ एना नहि जे अहाँ देखब। करै छियै। दोसर जगह जाउ देखै लए, हमरा घरे नहि हेतै तऽ कनिया मनिया घर मे बूढ़ मौगी हे, एना नहि घुसै लए करू। जेथिन। हम जाइ छियै कनि देख। जाइ छियै देखै लए हिनका घरे, हमरा घरे नहि जाउ, घुरत ओतऽ सब दलखिन। ये हमरा आवत जाउ अपना घरे। बड़का अहाँके टीवी घर में भऽ गेल हन तऽ बड़का टीवी वाली भेलहुँ ए, हँ। तऽ कथी रहब ने टीवी वाली, अहाँ केना ने खरीद? हमरा नहि टीवी हेतै ये, खरीदबे करबै आइ ने काल्हि छै। रोकैया जे नहि अहाँके खरीदै घर में छी। टीवी अहाँ तऽ देखबै, पैसा हेतै तऽ बड़का एलसीडी खरीदबै। ए, तऽ एलसीडी हँ। लगेबै तऽ अपना लगी, अहाँके दोसर 10 लए। आ 10-20 हजार वाला यऽ, हम तऽ केना तऽ 30-40 हजार वाला देखबै की। 50 1 लाख वाला खरीद लिअ ने, मुँहे में भऽ जाइ छै कि गिरना छै, तखन बुझै छै। बड़े अन छी अथी वाली, तऽ अपने खरीद लिअ, देखो बड़ शौक अछि तऽ नान जरा लिअ, बुझलियै? भाषण करे है खाली, केहन अथी करै छै। ला शरम तऽ अहाँके नहि होइए, दोसर अंगना जाइ छी केना टीवी लोल देखै लए। पटकी लोल हमरा पटकाबऽ घरे नहि लगलै। जायब, खबरदार, हम कहि देली हन। जथिन पढ़बै लए हमरा कनिया के। झगड़ा झाँटी पढ़बै लए झगड़ा खाली झाँटी कनि से छोड़ू आइए ने। देख लेम आ तकर बाद। नहि, हमरा कनिया के सिखा पढ़ा दे, उ नव कनिया छै, कुछ बुझै नहि छै। एते नहि दै छै, सब बड़का कुटनी छियै। चुगला बड़का चुगली करे ला जेथिन। चुगली तऽ ई छियै। के कहला से लाजे चुगली शरम छै, नहि होइ छै। लाज शरम तऽ हिनका नहि होइ छनि जे टीवी देखता दोसर के मोबाइल। भल मनसा के जुगे नहि छै। निकलि गेल। ए, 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 हाँ। कतऽ जाइ छ? सीरियल निकलल जाइत जाइत होतै काका, देखा जाइ छियै के हट, बाद में गप हे करबै। एम्हर आ, एम्हर आ, एम्हर रह। की भेलै? ई कथी छै सब दिनका सीरियल सीरियल सीरियल? है एते जे मन करै छै सीरियल देखऽ के तऽ अपना घरमे टीवी किया नहि लगा लै छ? एना एक किया दिन बजै देखला, 2 छथिन? दिन देखला, नहि किछु कहै छियै हैं तऽ हर हरायल जेना होइ छै कि हँ बापके घर छ हैं। ककरो के ककरो ओतऽ चलि जाइ छै लोक टीवी देखऽ लए, समाचार सुनै लए? नहि। की करबै? नहि, आब नहि। पहिने देख लेला, एक दिन देखला, 2 दिन देखला, 4 दिन देखला, बर्दाश्त कऽ लेलियै। एक तऽ हमरा एहिठाम टीवियो देखै छ आँय, हमरा घरके जे किछु कमी बेसी रहै छै से दोसर अङ्गनामे जाकऽ बजबो अच्छा करै एखन छै। हमरा देखऽ देत? है मना करै छियै ने, गामके पुतोहु छै तऽ पुतोहु जकाँ रह ने। आँय, अतबे देखऽके शौक छै तऽ किया नहि कहै छै घरवलाके कीन कऽ लगा देता काका, टीवी? ई चीज हिनका बड़ महंगा पटि जेतनि, से कहि दै छियनि। है काटि आइ दे हमर महंगा। सीरियल जे छूट गेलै ना, हाँ। ई हिनका बहुत महंगा पड़ि जेतनि। हाँ, भऽ गेलै ने। हमरा दूरा नहि, दरवाजा नहि। एतऽ ने तऽ बारहन से झाड़ि देबै। भऽ गेलै ने। बारहन से। इएह तऽ सिखबै छै सीरियल, हाँ। सीरियल। कि केना बारहन से झाँटल जाइ छै। ओ टीवी में लुत्ती लागि जेतनि। हाँ, तोरा में नहीं लुत्ती लुत्ती लागि जेतनि। तोरा में नहीं लुत्ती एते लागि मोट के मुंह से घुसतै ने, सब हाँ छकरम बकरम आ कऽ तोरा देतै। शरीर में नहीं मूस घुस जाता आय, पूरा आंतरी के काटि देता। मरिया तऽ टीवी लऽ के जइहे, टीवी जेबै लऽ ना के जइहे तऽ जेबै ना। टीवी लऽ के किनला जइहे। ना, किनला ना अपन। किनबे करबै। अबैया। किनबे करबै। कनी हटा कनी, जेबै सीरियल सीरियल देखै छै। नटुआ जकाँ जे नोबोहक पोता नोचै छै। आइये हमरा घर में छै हमरा तऽ- दुआरी पर आइये चारि ए चक्कर। कथी ला जेबो? खा पर ए से हगे चारि ला नहीं चक्कर, जेबो, खा पर थूके ला से। नहीं जेबो। हमरा घर के खिधांस पूरा गाम में सब लग बैसल, ओकरा घर में तऽ एना देखलियै, एतबे नून पड़ै छै, पाइ जोगा कऽ रखै छै। कहलकै हमरे घर में सीरियल टीवी देखल आ हमरे घर के शिकायत दोसर ठाम कर। भगला कि नहि भगला? एहिके बाद जे एता तऽ धैले लाठी मारब हम। परेशान भऽ गेल छी। अरे भौजी। की भेल? बाप रे, की पूछे छै, परेशान रह छी, दिक्कत में अभी चलि रहल छी। की भऽ गेल? कथी के दिक्कत भऽ गेल अहाँके? अहाँके तऽ नहि दिक्कत होइ छलै कोनो चीज के। दिक्कत कहाँ हमरा होइ छल। तऽ की भेल? हम तऽ दोकान चलबै छलै, पैसा कौड़ी आबिते रहै छलै। हाँ। लेकिन दोकान में एते घाटा भऽ गेल हन एबरी, सब आबै है टीवी उधारिये लऽ जाइ है, मोबाइल उधारिये लऽ जाइ है। तऽ दै छियै किएक? अरे बेचे दो, हमरा की पता कि कस्टमर जे हमरा पैसा नहीं देत। अपने गांव के घंटी काका हाँ टीवी लऽ गेल, बौआ दऽ देबऽ, दुइये दिन में दऽ देबऽ, 4 महीना भऽ गेलै हन। आ पैसा नहि देलक है? नहीं देलक हन। आब कहबै ने बुढ़वा के जाकऽ पैसा दै लए? हम मुँहे से न कहबै, कहलियै तऽ भाइ 1 महीना के टाइम लेलकै हन, बुझलियै? एनाहिते कऽ कऽ के सब हमर लॉस में चलि गेल हन। अखन कर्जा उठा के फेर आनलियै, एजेंसी वाला के देलियै हन, फेर आनलियै हन सामान सब, बुझलियै? अहाँ की कहै छी, हमरा घरे देखलियै हमरा दियोर के बियाह में टीवी देलकै। हाँ हाँ हाँ। आब घर में टीवी छै, सब जाकऽ देखै छै, टीवीओ देखै छै, बुझलियै? आ हमरा दियादनियो के सिखा दै छै, हमरा पुतोहो के सिखा दै छै, अइला ए। घर में अठमज्जर होइया। कैला ककरो देखे दै बुझलियै? छियै? आब की कहै छी, आब घर में छै, चलैत रहै छै, कनिया मनिया घर में छै, इहो ने लाज शरम होइ छै जे कनिया मनिया छै, ओतऽ केना जेबै? ए। आ ओतऽ जाकऽ बैठ सुनू, रहत आ देख सबके लेत। गाड़ी बात दऽ के पठेबै ना तऽ ओकरा आरके आनि लगतै तऽ हमरे से टीवी खरीद, बौआ, हमरा अहाँ टीवी ठीके टीवी बिकत, कहै छी, बुझलियै? बुझलियै? आ आब चाहे लोक कहि के- देबै कि टीवी खरीद ले ना, कलुआ बेचे है टीवी, बुझलियै? आब लोक के गाड़े पढ़बै तहने बात सुनतै। इएह बिना गाड़ी में पढ़ने- फायदा है। देखै छियै, झुन्नी अभी भेंट भेल छलै हन, हाँ। एते ताक जोर केने छलै, हाँ। जे कनि हम जब सीरियल देखै लए सास बहू वाला, बुझियौ तऽ बड़ शौख लागल ओकरो छौ। घर में टीवी नहि है? ओकरो घर में नहि छै। बड़ बताउ। तोरा अथी खल्ला ढुकल छौ तऽ अपना कीन ले। आ ई दोसर के आ ई चुगली नंबर 1 छै यौ, जे तऽ हमरा दियादनी के सिखा देत, एहि दियादनी हमरा साथे लड़त। अगना घर बुझलियै? जाही नहि दियौ। की आर कहू? कोई कोई मिलत ना हाँ। तऽ कनि प्रचार कऽ देबै हमर दुकान के बारे में, बुझलियै? ठीके ओहिसँ कहलियै, बिक्री हमरा बट्टा मने तऽ बढ़त। बिकाय है सब चीज, हम किया नहि गेलहुँ जे बिकाय तऽ मोबाइल हेबे है, बिकाय छै। लेकिन पैसा नहि दै है ना। देखियौ और बिकते तऽ अहूँ छी तेहने, दोकान पर पहिले पैसा लऽ लिअ, अकाउंट द्वारा लै छी तऽ कहियौ अकाउंट से हमरा पैसा दिअ, तखन आ हम देखियौ अहाँके भौजी, सामान जा आब देब। अहें से जान पहचान है, बुझलियै? अहाँ कहबै कि दऽ देब 2-4 दिन में पैसा, तऽ अहाँके नहि देब उधारी? तऽ एक गोरा 2 गोरा के दऽ देलियै, एते गोरा के जे परसादी जाने पहचान भेटबै ज्यादा तऽ हेतै। बनाइयो बेकार है, से जा। कहू पहिले एहन जान पहचान नहि बनाउ जे में सब जे चीन पहचीन सबटा हटि गेलै। गेलियै एक रत्ती कहलियै सीरियल देखै लए, से केना लुलकारि कऽ भगेलक जे हमरा दियोर के बियाह में देलक हन, बड़का टीवी वाली छलै, एना कहूँ बजनाइ भेलै हन। की भेलनि जे? की कहूँ, गेल रहियै ओहि टोला, कहलियै कनि सीरियल देखै लए, से तेना ने ओ झरका कऽ बाजऽ लागल, तते मुँह उठा कऽ जे चोरनी छी छी, हमरा दियादनीके सिखा देब। आँय कनिया, अहाँ बड़ चोरनी चटनी भऽ गेलियै, तेना कहऽ लगलै। बुझलै ने? आँय, हमहूँ घंटी ओतऽ गेल छलियै सीरियले देखऽ लए, ढुकऽ नहि देलक हमरा बुढ़बा, बुढ़बा नहि ढुकऽ देलक। अहूँके मनके बात मनेमे रहै छै, हमरो मनके बात मनमे रहै छै, लेकिन दुनू बाप बेटा तऽ बुझबे नहि करै छै। सुनऽ तऽ ने। हाँ। आइ अबै छी ने तऽ दुनू आदमी मिलके जे कहियथिन जे टीवी कहुना कऽ के कीन के आन। कनिया तऽ कोनो अपना नहि- घरमे रहतै तऽ अपन कोनो काज अखन छोड़ देबै तऽ बादोमे कऽ सकै छी, लेकिन सीरियल नहि ने छूटतै। कनिया ई बात तऽ सहिए कहलियै, लेकिन एहि पर जे छै से बहुत दिमागसँ सोचऽ पड़तै दुनू सासु पुतोहु। हाँ। आ दुनू सासु पुतोहु जे अगर एक मती कऽ लेबै हाँ। तऽ बाप बेटा जे छै से अपने व्यवस्थ भऽ कऽ खरीदतै। हाँ, आब एहन नहि कि हम जोर लगा तऽ हिन पाछा नहि हटि नहि, जइहऽ। गे माय गे, गे दाइ गे, जते शौख अहाँके नहि यऽ कनिया, तते हमरा शौख यऽ सीरियल देखैके, की बताउ। ठीक छै, जा तऽ ने पैर हाथ धो लेत, खाना लगबै छी। ठीक छै भन। ठीक, आब बुझाइ छै हमरा बड़का टीवी के नहीं टा जत। ओ मंगल भैया छा? हाँ। ओ, की भेलै? भने भेट गेला। हाँ, अभी के जमाना में ककरा घर में टीवी नहीं है बतावा? हैं? ओ तऽ तू हमरा टीवी के परतर दै लेली हन? आँय? टीवी के परतर नहीं दे सबके घर में टीवी है तऽ कथी भऽ गेल, हमरा घर में नहीं है। तऽ खरीदा ना, हम खुद किया बेचै खरीदबै? छियै ना। किया खरीदबै? ओहन काज नहि हम करै छी टीवी भी खरीदे वाला के। ओ हमरा बुझेले तू खरीदबा दोकान तऽ खोलने छे तऽ तू चाहै छी कि जे कोई टीवी कोनो बहाने हमरा टीवी बिक जाए, लेकिन हमर हमरा तऽ जरूरी कामे नहीं है, हम तऽ आइ चाहै काल्हि छी के कि लोक सब बिकाय। देखै छी मौगी छोरी सब टीवी में देख देख के बहै जाइ है, बिगड़ जाइ है। ओ। जते टीवी नीक है तते खराबो है। तऽ मतलब काकी दोसरा अंगना में जा जा के देखे, भौजी देखे जा जा के, उ बड़ नीक। तऽ की भऽ गेलै कन? आँय? जाइ है तऽ जेतै, देख लेतै। हम कहलियै तू मानबहक बात, हमरो बिक जाते एगो कुछ नहीं नहीं पैसा, नहीं, हम टीवी हमरो आयत। खरीदे वाला नहीं छियै। से हमर कनिया दिन रात झगड़ा करते रहे हमरा से, एकटा टीवी खरीद, एकटा टीवी दा खरीद। देखा, झगड़ो करे है ना? झगड़ा करे है तऽ हम खरीद कहलियै के दहक ना। ना, आ, पैसा के तोरा कमी है? कते नीक काम पैसा के करे नहीं छह। कमी है तऽ कि हम लुटा दियै? लुटा दियै? नहीं लुटाब, हमरा की दिक्कत बुझला? लेकिन अगर ओहो माने छियै, अगर कहियो खरीदे के होता तऽ हमरा होता यऽ, बुझला? हम खरीदबे नहीं करबै, आ एहन समय होते तऽ देखल जेतै, बेटा पोता सब होते तकर बाद, अभी नहीं हम खरीदबै टीवी। नहीं ख- बानी ने चलियौ हमरो अपन नगरी, बाबा लेने चलियौ हमरो अपन। कनिया। हाँ। साउस कतऽ छा? कतौ गेलखिन की बात? अच्छा अच्छा, कतौ गेलखिन? हँ हँ हँ, हुनको तऽ रहै छै बहुत तरहके काज, बेचारी असगर जे छै, एम्हर एम्हर बाड़ी झाड़ी घर दुआर सबटा। हँ, आ मंगला बौआ? काज पर। काज पर, हँ। काज तऽ करऽ के चाही, काज नहि करतै तऽ कमतै नहि तऽ खपतै नहि। कहाँ नहि से? नहि नहि, बात तऽ सही छै। हँ, आ तोहूँ बड्ड मेहनत करै छह। हँ, मेहनत तऽ बड्ड तोहूँ करै छह। करबह की, परिवारमे तऽ मेहनत करऽ पड़ै छै ने। हँ। हँ, आ कहलियह कि एकटा काजसँ एलियै। ओना तऽ तो तमसायल हवा हमरा पर, लेकिन की करबै, मुँहे छै, कखनो कखनो जे छै ने बात फिसैल जाइ छै। हँ, ताहिके लेल। कोन काज छलै से सीधा सीधा बाजत। कहलियै जे कि हमरा जे छै 20-25 हजार रुपैआ दऽ ने कने, तोरा लग तऽ पैसा कौड़ीके दिक्कत नहि छह, कनि दऽ। पाइ की करथिन? टीवी जे छै ने, अचानक सीरियल चलै छलैया। आ लुत्ती लागि गेलै, लुत्ती लागि गेलै टीवी मे। हँ, भगै छथि कि नहि भगै छथि? ओहि दिन गेली सीरियल देखै लए तऽ एकर टीवी खियाइत रहे बोहक पोता के। हमरा कहैया कि भाग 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 न, कहै छै केचुआ मारले गेट पर बैसल रहे बूढ़ा ठिया रे। आ 20-25 हजार, जेना 20-25 गो पैसा मांगे आयल हमरा से, तेना कहिए 20-25 हजार रुपया चाही। है तऽ गलती मानल या ने, बजल या तऽ गलती मानल या ने। ककरो छुरा हैं? मारि दिया या कहिए गलती भऽ गेलै। हाँ है पाइ दऽ। देखला, इहे होइ छै समय के चक्र, ककरा से ककरा मतलब पड़ि जाइ छै कोई नहीं जानै छै। एकटा टीवी ला तो हमरा वहाँ से ओ अपना घर से तू हमरा झाट के भगेले, अखन जरूरी है पड़ल तऽ गलती मानल या ने। जरूरी है? पाइ पाइ रखने छियै। पाइ दऽ ने। पाइ रखने छियै। अरे लेकिन तोरा पाइ नहीं देबौ, पाइ तोरा नहीं देबौ, निकल निकल। सुना ना। आ, कथी कम से सुनू? तू कथी पाइ सुनू? हमरा दऽ, कथी सुनू? ब्याजो देबऽ हाँ? आ टीवी आबि कऽ ए, देखिया। ब्याजे पर लिया के छै तऽ बहुते लगाबै छै लोग। जो टीवी देखा गेली से ए, हमरा भगा देलक। कनेक्शन किन्नी बैग होइ छै, पूजलियै। किन्नी होइ छै, टीवी देखिए, ई हमरा घर में जते बड़का टीवी रहतै ए, ने, जिला तो जवार में ककरो हाँ, नहि रहतै। जिला जवार में किनै छ। भागा रहत तऽ हे, बांगले से मारू। तो नहीं देबक तऽ ककरो से हम हाँ, तऽ लऽ जो कऽ ना किनिए लेबै। ला ना से बड़का तऽ टीवी देख, वाली लड़का बनैया बटुआ लऽ के टीवी जाइए। किनत, 8,000 के नौकरी करै छनि घर वाला, गैर घसने फिरै छै सेठ वाला। देखिया ही, हाँ 25,000, बाप रे बाप। 25,000। मारा बाप कमा के धरे। ए, एहिके बाद थूको फेकै ला लेब। थूक थूक फेकबै, फेकै ला तऽ लेब। तोरा थूक फेकै ला लेब। चारि पर हटि देबो से कहि दै छियौ। अभी हमरा एहिठाम बुझलियै? हाँ, मरनी झाड़नी कोनो चीज में नहीं थूक पूछबा, फेकबै तऽ जाइत से बाहर देबा। थू, मुँह में हटि देबौ। बोक पोता रे, ई नहि बुझतौ कोनो इंसान जे कब ककरा से हमरा जरूरी पड़ि जायत। टीवी देखऽ ला रे, नैन से देखते छलियै हो ने, खर्चा तऽ जते सबमे लगै छै ततबे लगैत रहलो, आ झाँट के भगा देले। 20-25 हजार रुपया दिए ने। देखला ई समय के चक्र, आ टीवी वाली रहबे करबै। यौ बौआ यौ। की? यौ, कतऽ भागल जाइ छी? अहीँके खोजै छली हम। की कहै छी? बुझलियै? कहू ने। कहै छी कि जे कनि टीवी खराब भऽ गेलै हन, बुझलियै? तऽ कनि अछि तऽ दिअ ने 5,000 रुपैआ, ठीक कराइ लगतै। ओहो। बुझलियै? टीवी खराब भऽ गेल तऽ 5,000 रुपया चाही? आँय? हाँ। हमर माय जे गेल अहाँके घर टीवी देखै लए तब भगा देलियै, मारि के गारि बात देलियै। सुनू, मारि कऽ नहि भगा देलियनि, ई कहलियनि जे लाइन नहि छै अभी से चलि जाउ, बादमे अइहे, तऽ से कहने रहियै। मारि कऽ नहि भगा देने रहियै। केहन बात कहलियै कहै छलै? छियै? कहलियै छल। बात की, ई बड़ जुलुम, कहलियै जे लाइन अभी नहि छै, बैट्रिक पर तऽ नहि चलेबै से बैट्रिक पहिले पर कहू। नहि चलै से कहने रहियै। देखलियै? बुझलियै? समय समय के बाद। एहिमे समय बाप रे, के बड़का बात टीवी बौआ, वाली की भऽ गेलै। गेलै? हमर एना माय के जे गारि दऽ के बजै छी। किया भगेलै हमर माय के गारि गारि दऽ के? नहि देने आँय? रही। केना बजै छी माँ? केना अहाँके बजै झूठ छी? कहलथि, हम गारि झूठ पढ़ै वला बजै। लोक अहाँके देखाइ दै छी से कहू पहिले। कहने कहै रहियै, अरि के लाइन के नहि धन छै। भेल तऽ की दुनू आँय? भेलै जट्टा। देखियौ, एक बैग एते अहंग नहि बौआ कऽ लिअ। अहाँ अहंग नहि करै छी, अहंग अहाँ करै छी। अहाँके घर में टीवी चल तऽ अहाँ अहंग करै छी। हम सब कहियो गेली हन? अरे टीवी आँय? छलै तऽ कहलियै लाइन कटि गेलै काकी, दो कनी देर में यदि लाइन होतै तऽ बड़ जुलुम कनी बात देर में। कहलियै से पहिले कहू, अहाँके हम गारि पढ़ली? कहियो पढ़ली हन अहाँके गारि? गारि हमरा किया पड़ल? हम अहाँके दूरा दरवाजा जाइ छी, देखै छी हम केकरा अंगना घर टीवी देखै? पागल एकटा खाली सन मौगी के छियै। हमर माय के शौख लागल है, जगने गने छुछुआल घरे टीवी देखै लए। यौ, तऽ पागल सनकल छियै जे लोकके गारि पढ़बै? केहन बात? समाजमे सबके जरूरत सब चीज से लगै छै, बुझलियै? बिना जरूरत से हाँ केओ तऽ नहि हमरा रहै लगे छै। पैसा वैसा नहीं है। तऽ से कहब ने जे पाइ नहि छै। हाँ, कि नहि केना हमरा लगे केहन बात पैसा। बजै छी से जाउ कहू अहाँ देखू पहिले। मजदूरी उल्टे जमाना। हमरा पर झाड़ऽ लगली हन। बाप करैत रे रहै बाप। छै, बड़का अथी वाली बनलै हन। अये ये, सुनू सुनू, की हाल चाल? ठीके छै। की बात कैले टोकलखिन रास्ता पेरा हमरा? अरे तऽ कोनो आन आदमी छी? आय एक ठाम रहै छी तऽ टोकि नहि सकलहुँ। हँ। हाँ तऽ बोलथिन ने, की बात भैया? अहाँ गाम पर गेल छलहुँ? हमरा गाम पर? हँ, अहीँके तकै लए गेल छलहुँ हँ। कैले? अरे काज छल तैँ गेल छलहुँ, लेकिन बाप रे बाप, ठीके कहै छलहुँ अहाँ हमरा, आ कि पुतोहु हमर जे छै से हमरा सन नहि भेल। केना हटि कऽ रहथिन, भैंसुर लगथिन ने। आ तऽ हटले तऽ छी, हटले हाँ छी ने। बजथिन तऽ ई तऽ बुझबाक एकदम चाही, इहो ससुर लगथिन, जब हम नहि छियै, हमर घरवाला तऽ परदेश में छै, एतऽ नहि छै जे जाइ छथिन हुल दोना, बेटी पुतोह रहै छै तऽ कला चलि जाइ छथिन हमरा अंगना। ए तोरे से भेंट करे ला गेल छलिया। की बाजथिन ने आँय? जल्दी। लेकिन गेल छलिया तो नहीं भेंट भेलक। तोहर पुतोह तऽ लुटी फतिंगा छ, ठीके कहै छल, एक नंबर के नटीन छ। केना रहै छ तू पुतोह लग? कहलियन भैया हम केना रहै छै नहि रहै छै ओ हमर मैटर छै, हमरा घर के बात छै, हमरा पुतोह के खिदौस नहि करथिन। आखिर बात की छै, कैले गेल छलखिन हमरा अंगना? कनि पाइ मंगै लए गेल छलियै, 20-25 हजार रुपैआ के जरूरी बीस भऽ गेल पच्चीस हजार? छल। कैले? हँ। कैले? आ टीवी जे छै ने से ओहिमे चलते चलते आगि लागि गेलै। ओ। हँ, तऽ उएह नवका टीवी लेबै ने ताहि लऽ कऽ गेल छलियै। टीवी में आगि लागि गेलै ने, हिनका देह में नहि आगि लगलनि? आँय, ओहि दिना हमरो सब पता छै जे हमर पुतोह एक रत्ती सीरियल देखे लगलै तऽ भरि देह हिनका धंधरा हुअ लगलनि रहए। तऽ जहन हिनका देह में आगि लागि गेलै तऽ टीवी में तऽ लगबे करतै ने। बजर खसुआ तहिने ला शरम हेबे ने करै छै। कहै छै कि जे एक दिना गड़िए पर नाव आ एक दिना नाहुए पर गड़ी, है। सबके सब बेगरता लगै छै। 6 महीना से हमरा एहिठाम बैस कऽ टीवी देखै छलक, देखते देखते में टीवी में जे छै से सुनथिन खराबी तऽ आबि कथी गेलै। जते हँ। सबके देखै छलखिन ओते खर्चा ओहिमे से उठते रहै, लाइन बिजली उठैत हेतै ओते। हमरो पुतोह खाली देखै छलै आ से तऽ जे छै भगा देलखिन लुलकारि कऽ। आ एलखिन हन 20-25 हजार ला, शरम हेबे नहि बाप रे करै बाप। छै। जेहने साउस तेहने पुतोह। टीवी हेतऽ नहि कहियो तोरा घरमे, तरस जब। अरे बा, सब जना बड़े बड़का टीवी वाले कहाँ गेलिए? हाँ। लाओ खाना लाओ। खाना नहीं बनेली। तऽ कथी करै छली भरि दिन बैठ के? गेल छली ककरो अंगना छुछुआइ ला, टीवी देखे ला की? आँय आँय गे? टीवी देखे गेल छलिए, दूर दूर सुन गेल छलिए, झाट के मार के भगल के से। ठीक केलको तोरा, ठीक केलको। मारलको ने कपार हाथ फोड़ि देत से नहि होतो, फोड़ि देत से नहि होतो। मारलको ने, मारलको ने। जब भी अगर छुछुआ ले तऽ की रे कहतो? गाड़िए देलको, हम झाँटे के भगलको हन। ई छुछुआ के हमहूँ तऽ छियै इंसान, केकरा अंगना घर जाइ छै? तो बनेले। देखै छी केकरो अंगना घर जाइ छी हम? हमहूँ तऽ इंसान छी। सिंघाड़ा लिट्टी कीन के खाइए, हमरा से नहीं भनसा भात हुए वाला छै। तऽ नहि बनतै तऽ घर से निकल। घर से, घर से हम जा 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 रे। घर में कतऽ घुसै छली? कनिया के किला घर से निकाल छी रे छोरा? घर से किया निकलू? किया भेलै? किया घर से निकालते? तऽ की करतै? खाना नहि बनलै कोनो घर में? ए खा ले। हाँ? कल्ले खाना बनेतो ए रे? एतेक हमर पुतोह कहि रहल छै केकरा सही, केकरा घर में टीवी छै। एक राति हमहूँ गेलहुँ ओकरा अंगना सीरियल देखे ला, से चारिटा बात कहि कऽ भागल हन। तऽ ठीक आँय? केलको। तू सबटा कथी ला जाइ छी लुल केकरो काटि कऽ अंगना? झरका देलक। कथी ला जाइ छी केकरो अंगना? कथी है? ककरो अंगना जाबो नहीं करथुन। अरे, कथी? किनबो नहीं करतै टीवी। सुन। लुत्ती लागल छै, कमाइ छै ओहिमे। कहलियो देखी, देखी, बौआ, मुँह से- मानि लिअ हम टीवी है नहि देखबै, हमर दिन गुजर चलि जेतै, लेकिन आइ कनिया केना मारै छी? नहि रहै छै सही, भरि दिना बाध बोनमे रहै छै, अकेला रहै छै, तऽ टीवी कीन देबही तऽ ओहिसँ भूलल भटकल रहतै। आ नहि तऽ जे छै से भऽ सकैए जे ओहि अङ्गना ओहि अङ्गना जाइ छै। कहियो जे कोनो कुछो भऽ गेलै, कोनो छौड़े मुनसा लऽ कऽ अथी हाँ भऽ तऽ जेतै, भागे लेबही? दही, जाय दही। आँय? जाय दही। नीचा पर पैर भऽ जेतै तऽ नाक टीकर तऽ भागि दे, भागि दे। तऽ तू चसकल छी, ओकरो चसके नहि छी। कहलियौ कि- दुनू सास पुतोह मिल के। कहलियौ जे तोरा तऽ दरमाहा मिले वाला आयल रहौ, मिललो? मिलतै किया नहि? तऽ मिललो? तऽ मिलतै किया जो नहि? बाबू, हमरा जे छै से महीना भरि हम जेना है तऽ नमके रोटी खा कऽ जेना तेना हम घर चला लेबै। उधारो पुधार तरकारी सेवन तीमन तरकारी सबटा मर मसाला कऽ देबो, लेकिन जो बौआ, टीवी खरीद देगा जो। बाप रे, नहि मानबही? नहि नहि मानबही? बड़का टीवी चाहिए हमरा। कै इंची के? 40 इंची के लेबही? बात हाँ हाँ हाँ, तब तो अच्छा रहते की। चल चल, तू ही जितले, हम ही हारली। मैं हार जीत के कौन बात? तू ही जितले। कनिया, खूब बढ़िया लेम जाहिमे सब फ्रेश देखाय। नहीं, नहीं, चलो, चलो। नहि छोरा, बात कहते कि जे मैं अकेला चले छी ने, रिक्शा पर बैठ सबके के लऽ लेना। धऽ लेथिन। सबके लऽ लेना। अहाँ नीचा में बैठ जाए। हाँ हाँ, आरो होय कन घर में तऽ ककरो सबके लऽ ले, चल। नहि, आब के छौ? बाप तऽ परदेसे में छौ, छौ के चल हमे चल। कहै छै शेर सके तीन बैके। टीवी, टीवी किनतै तै खुशी में 5 किलो जिलेबी आनबै आ भर टोल बटबै सबके। चल। आ चल। पहिले तऽ जे छै से दऽ अयबै चल, होय। ले पैसा आ ले। तकर बाद जते दरमाहा भेटलो हन से ली, सब रख ले। बाप रे, ऐ सबके टीवी अतै। चल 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 चल। चल।